नमस्कार, छोटे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग सँ। पछिला 24 घंटा में थप 108 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार 2450 टा नमूना परीक्षण कयल गेल मध्ये 778 गोटे के पीसीआर परीक्षण में 55 गोटे आ 1672 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 53 गोटे में क जम्मा 108 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। तहिना कोरोना के सक्रिय संक्रमित के संख्या 386 पहुंचल मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे संस्थागत आइसोलेशन में 21 गोटे, आईसीयू में 7 गोटे आ वेंटिलेटर में 3 गोटे इलाजरत सेहो रहल छनि। संक्रमण बढ़ल संगे स्वास्थ्य मंत्रालय कोरोना वायरस विरुद्ध के खोप लगाबऽ लेल सब गोटा में आग्रह सेहो केलक अछि। महोत्तरी के गौशाला नगरपालिका स्थित गौशाला शमशी सड़क खंड में आई दोपहर बस आ मोटरसाइकिल एक आपस में ठोकयला सँ 3 गोटे के मृत्यु भेल अछि। गौशाला सँ बर्दिवास दिस जा रहल बा 3 ख 2396 नंबर के बस आ मध्य प्रदेश 01 0 0 4 प 68 19 नंबर के मोटरसाइकिल एक आपस में ठोकयला सँ मोटरसाइकिल में सवार रहल 3 गोटे के घटनास्थले में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जानकारी देलक अछि। मृतक 3 गोटे एके परिवार के रहल छनि। तहिना मृत्यु भेल में मोटरसाइकिल चालक सिरहा कल्याणपुर के 26 वर्षक अमृत मंडल, हिनकर कन्या 24 वर्षक अंजू मंडल आ 6 वर्षक भतीजी अंशु मंडल रहल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के प्रवक्ता डीएसपी दिलीप कुमार गिरी जानकारी देलथि। टक्कर देने बस के प्रहरी नियंत्रण में लेने अछि त चालक एखन फरार रहल प्रहरी प्रवक्ता दिलीप गिरी जानकारी देलथि। नेपाल रेलवे कंपनी लिमिटेड रद्द कयल गेल विज्ञापन बापत के दस्तूर फिर्ता करऽ लागल अछि। नेपाल रेलवे कंपनी 2077 साल भादो 29 गते विभिन्न पदक लेल करार में कर्मचारी भर्ना कर विज्ञापन आह्वान केने में विज्ञापन रद्द भेलाक बादो दरखास्त भरने ई रकम सब अखन धरि फिर्ता नहि कयल गेल अछि। सोमदिन नेपाल रेलवे कंपनी सूचना प्रकाशित करैत 35 दिन भीतर कार्यालय समय में निवेदन के साथ में सकल बैंक भाउचर आ नागरिकता प्रमाण पत्र के प्रतिलिपि सहित केंद्रीय कार्यालय जनकपुर धाम में संपर्क राखऽ लेल कहलक अछि। रेलवे कंपनी करार में विभिन्न 29 गोटे पद के लेल 129 गोटे कर्मचारी मंगने में 32,686 गोटे दरखास्त भरने छलथि। राष्ट्रपति रामचंद्र पौडेल थप इलाजक लेल एयर एम्बुलेंस मार्फत भारत के नयाँ दिल्ली पहुँचल छथि। मंगल दिन साँझ त्रिवी शिक्षण अस्पताल महाराजगंज में भर्ना भेल राष्ट्रपति पौडेल के स्वास्थ्य में सुधार नहि एलाक बाद आइ भिनसर हिनका श्री एयरलाइंस के एयर एम्बुलेंस मार्फत नयाँ दिल्ली लऽ जाओल गेल अछि। हिनकर इलाज नयाँ दिल्ली के एम्स अस्पताल में शुरू सेहो कयल गेलै। राष्ट्रपति पौडेल संग त्रिवी शिक्षण अस्पताल के 2 गोटे चिकित्सक आ 1 गोटे नर्स सेहो भारत गेल छनि। एहिसँ पहिने पेट में समस्या देखल गेलाक बाद राष्ट्रपति पौडेल 18 गते चैत्र के 5 दिन त्रिवी शिक्षण अस्पताल में भर्ना भेल छलथि। एहि के फॉलोअप के लेल ओ सोमदिन पुनः अस्पताल पहुँचलनि आ ओतऽ हिनकर पेट के नीचा भाग में पानी निकाल परीक्षण के लेल पठाओल गेल छल। इन्फेक्शन नहि घटल बाद हिनका भारत लऽ जा कऽ इलाज कराबऽ लागल चिकित्सक सब सुझाव देने छलनि। हिनकर इलाज में नर्भिक अस्पताल के डॉक्टर रोशन शर्मा, दिनेश राय लगायत के टोली सेहो संलग्न रहल छलथि। त्रिवी शिक्षण अस्पताल के चिकित्सक सब नर्भिक अस्पताल के चिकित्सक सब संग राष्ट्रपति पौडेल के स्वास्थ्य संबंध में परामर्श सेहो लेने छलथि। बीतल चैत महीना में करीब 61,000 सँ बेसी नेपाली वैदेशिक रोजगारी में जेबाक लेल श्रम स्वीकृति लेलक अछि। वैदेशिक रोजगार विभाग के तथ्यांक अनुसार 2079 चैत्र महीना में संस्थागत व्यक्तिगत G2G प्रक्रिया आ पुनः श्रम स्वीकृति क 61,478 गोटे श्रम स्वीकृति लेने अछि। जाहि मध्ये 5,135 गोटे महिला रहल छनि त 56,343 गोटे पुरुष रहल छनि। श्रम स्वीकृति लेने में सबसँ अधिक धनुषा जिला के रहल अछि त सबसँ कम रुकुम के रहल छनि। 719 टा मैन पावर कंपनी 27,855 गोटे के संस्थागत श्रम स्वीकृति लेने आई त 5948 गोटे व्यक्तिगत पहल में वैदेशिक रोजगारी में जेबाक लेल व्यक्तिगत श्रम स्वीकृति लेने छन्। ऐना G2G अर्थात सरकारी प्रक्रिया मार्फत चैत्र महीना में 180 गोटे महिला आ 2095 गोटे पुरुष क 2275 गोटे दक्षिण कोरिया जेबाक लेल श्रम स्वीकृति लेलक अछि। एक बेर श्रम स्वीकृति लऽ कऽ विदेश जा चुकल श्रम स्वीकृति नवीकरण केने के संख्या सेहो 25,400 रहल अछि। धनुषा प्रहरी ऑनलाइन ठगी में संलग्न रहल आरोप में जनकपुर धाम से नियंत्रण में रहल मध्य 2 गोटे विरुद्ध मुद्दा प्रक्रिया आगा बढ़ौलक अछि। प्रहरी चैत्र 20 गते जनकपुर धाम के पिरारी चौक से ऑनलाइन ठगी कारोबार में संलग्न रहल आरोप में 23 गोटे के नियंत्रण में लेने छल। नियंत्रण में रहल 23 गोटे मध्य 2 गोटे के मुद्दा प्रक्रिया अगाडि बढ़ायल गेल जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषा के प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक वेद प्रसाद गौतम जानकारी देलथि। सत्यानंद राम आ विजय सिंह ऊपर राष्ट्रीय बैंक कसूर अंतर्गत के मुद्दा चलायल गेल हिनकर कहब छल त बाँकी 21 गोटे के तारीख में छोड़नी प्रवक्ता गौतम जानकारी सेहो देलथि। सिरहा प्रहरी मीटर ब्याजी रामबाबू यादव के नियंत्रण में लेने अछि। सिरहा के मालपोत कार्यालय से औही गाउँपालिका 3 खजनपुर घर रहल यादव के प्रहरी नियंत्रण में लेलनि। ठगी संबंधी मुद्दा पड़ल आरोप में यादव के नियंत्रण में लेल गेल जिला प्रहरी कार्यालय सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी रविन्द्र राज पांडे जानकारी देलथि। जिला अदालत से 7 दिन के म्याद थप करैत हिनका ऊपर अनुसंधान अगाडि बढ़ायल गेल जानकारी सेहो देल गेल अछि। सिरहा के एक गोटे महिला हिनका ऊपर ठगी मुद्दा दर्ता केने छलिन त 103 रुपैयाँ रकम लगानी केने आ रकम तिरलाक बादो कपाली कागजात तमसुक नहि देने हिनका ऊपर आरोप रहल अछि। यादव ऊपर जिला प्रशासन कार्यालय में सेहो अन्य पीड़ित सब उजुरी देने बुझमे आयल अछि। सरकार 5 वर्ष नीचाक धियापुता सबके आइ सब विटामिन ए जुका के दवाई खुआबऽ लागल अछि। धियापुता सबके बैशाख 6 आ 7 गते अर्थात आइ आ काल्हिखन विटामिन ए आ जुका के दवाई खुआबऽ लागल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। मंत्रालय अपन नजदीक रहल खोप केंद्र में जाकर धियापुता सबके विटामिन ए जुका के दवाई खुआबऽ अभिभावक सबके आग्रह सेहो केलक अछि। आइ खुआबऽ छुटल धियापुता सबके काल्हिखन बैशाख 7 गते सेहो खुआयल जाइत। 2 दिने अभियान में 6 से लऽ कऽ 59 महीना के धियापुता सबके विटामिन ए के दवाई खुआयल जाइत। अहिना 1 से लऽ कऽ 5 वर्ष के धियापुता सबके जुका के दवाई खुआयल जाइत। धियापुता में होबऽ सकबाक स्वास्थ्य जटिलता तथा कुपोषण के जोखिम न्यूनीकरण करबाक लेल सरकार 2050 साल से राष्ट्रीय विटामिन ए कार्यक्रम संचालित करैत आयल अछि। जोका के दवाई 2056 साल से शुरू भेल त सरकार हरेक वर्ष बैसाख आ कार्तिक महीना में विटामिन ए आ जुका के दवाई निःशुल्क खुआबैत आयल अछि। प्रधान न्यायाधीश सिफारिश कर बैसल संवैधानिक परिषद के बैसार निष्कर्ष विहीन भेल अछि। सिंहदरबार स्थित प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद के कार्यालय में बैसल बैसार बिना निष्कर्ष के खत्म भेल छल। बैसार के बाद राजकीय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद सिंह सेना प्रधान न्यायाधीश नियुक्ति संबंध में छलफल भेल मुदा कोनो निर्णय नहि कयल गेल जिक्र केलनि। ओ दोसर बैसार से प्रधान न्यायाधीश नियुक्ति संबंध में निर्णय हैत जानकारी देने छथि। त्यो विषयमा छलफल भयो, अर्को बैठकमा निर्णय गर्यो, गर्ने गरिकन अहिले कुनै निर्णय चाहिँ भएन, छलफल भयो। ऐना उप प्रधान रक्षा एवं कानून मंत्री पूर्ण बहादुर खड्का प्रधान न्यायाधीश सिफारिश केने एजेंडा ऊपर छलफल भेल आ बैसार स्थगित कयल गेल जानकारी देलनि। छलफल चाहिँ अहिले बैठक चाहिँ स्थगित। के कारण भयो? बैसार में प्रधानमंत्री पुष्पकमल दाहाल, प्रतिनिधि सभाक सभामुख देवराज घिमिरे, राष्ट्रिय सभाक अध्यक्ष तिमिल सिन्हा, उपसभामुख इन्दिरा राणा, उप प्रधानमंत्री खड्का आ प्रमुख प्रतिपक्षी दलक नेता केपी शर्मा ओली सहभागी भेल छलनि। किछु दिन पहिले एमाले अध्यक्ष ओली निवास बानकोट में शीर्ष नेता सब बीच संवैधानिक परिषद के बैसार रखैत प्रधान न्यायाधीश नियुक्ति के सिफारिश कर सहमति कयल गेल छल। राष्ट्रिय सभा अध्यक्ष गणेश प्रसाद तिमिल सिन्हा रूस प्रस्थान केने छथि। रूस के उपरा सदन के अध्यक्ष भ्यालेन्टिनिया मितिएभिया के निमंत्रण में ओ 8 सदस्यीय टोली के नेतृत्व करैत आइ भिनसर रूस प्रस्थान केलनि। प्रस्थान करे से पहिने त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संचारकर्मी सब संग बातचीत करैत अध्यक्ष तिमिल सिन्हा भ्रमण में उच्च स्तरीय भेटघाट आ दू देश के संसदीय समझौता होबऽ जानकारी दिलथि। वो दू देश के संसदीय गतिविधि के संबंध में जानकारी कराबो, भ्रमण के आदान प्रदान कर, संसद के प्रभावकारी बनाबो, एक दोसर से सीख लेल जाइत समेत जिक्र केलनि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में सोन आ चांदी के दाम बढ़ल अछि। एहिसँ पहिने मंगल दिन स्थिर रहल सोन बुध दिन 300 रुपैया सँ बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार छापावाल सोना प्रति तोला 1,10,300 रुपया निर्धारण कयल गेलै तऽ तेजाबी सोन प्रति तोला 1,09,775 रुपैया निर्धारण कयल गेल अछि। एहिसँ पहिने मंगल दिन छापावाल सोन के दाम प्रति तोला 1,10,000 आ तेजाबी सोन के दाम 1,09,500 रुपया में खरीद बिक्री कयल गेल छल। महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के 15 रुपया से आइ बढ़ल अछि। आइ दाम 15 रुपया से बढ़िकऽ 1445 रुपया में खरीद बिक्री भऽ रहल है तऽ मंगल दिन चांदी प्रति तोला 1335 रुपया में कारोबार भेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। बेंगजिंग स्थित एकटा अस्पताल में भेल आगिलगी में पड़ि कऽ 29 गोटे के मृत्यु भेल अछि। बेंगजिंग के चांगफेंग अस्पताल मंगल दिन भेल आगिलगी में पड़ि कऽ 29 गोटे के मृत्यु भेल। पत्रकार सम्मेलन में बेंगजिंग के फेताई जिलाक उप प्रमुख ली जोंग ग्रिंग जिक्र केने छनि। एहि घटना के लऽ कऽ अस्पताल व्यवस्थापन के निर्देशक सहित 12 गोटे के नियंत्रण में समेत लेल गेल। बेंगजिंग के सार्वजनिक सुरक्षा ब्यूरो के सुन हाइताओ जानकारी देलनि। आंतरिक मरम्मत संभार आ निर्माण के क्रम में अस्पताल में मंगल दिन आगि लागल हैत अनुमान सेहो कयल गेल अछि। मरम्मत संभार के ठेक्का पेनी कंपनी के प्रतिनिधि के सेहो एहिमे नियंत्रण में लेल गेल अछि। बेस तऽ छोटे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।